भर गाँव के दाई बनबे तो दाई बनबे ओकरा से दाल मांग के ओकरा से तरकारी मांग के रुक तोरा बताबै तोरा तोरा देह पर जब तक टन तोड़बौ तब तक तोरा सूझी हाँ गे छुला छन एगो देख मुँह में देख देख मुँह में तू तेहने छे देख देख तोड़ दे उठ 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 ले हाँ कतौ चलि जैते ना चलि जैते बाप महतारी के दुहारी निपते हो तो बैस के हाँ इतना सुंदर बेटा के एगो तो अगुआ के देह में गु नाठी धरो पेट में कछबी भऽ जाओ ओकरो जैया जलमल के हेने कारी खोर नाठी से बियाह दाल भात मोन होइए कि एकरा घर से बाहर कर दी बेटा के दोसर बियाह कऽ ली थी अब भऽ गेली के की न की हमरा बेटा के खुआ पिया के धऽ देने है जे हम बेटा हमर कहना नहीं मानी न तऽ हम अखन तक ले तऽ हम दोसर पालकी ओकर उतार देने रहिती हाँ? तोड़ तोड़ देबो ई तोड़ देबो इम्हर आ, इम्हर आ सुन धचिया जा की भेलै की भेलै कथी लए कनै माय गे चाची मरि गेलै फोन आयल छलैया देखै तऽ चाची मरि गेलै तऽ तखन भिनसर तऽ मारे कनै छै कते चुप करबै छी तैयो नहि चुप होइ छै तऽ चाची मरि गेलै तऽ फेर देखै लए जेबै वएह ने आँय? चाची कोनो माय मरि गेलै जे देखऽ जातै चाची मरि गेलै कोनो बात नहि छै जेबै ये लकड़ी दै लए लोके माय मरि जाइ छै तऽ एते कन कनै छै आ ई तऽ पितियाइन ला एते कनै छै कोन जरूरी आ बसल ये बेटी के चाची मरि गेलै जेबै डह गेलै हमर चाची करेजी जेबै देख तऽ डाहि गेलै तब तऽ जायके कोनो बाते नहि है जब मुँहे नहि देखतै तऽ कथी लए हँ। जेतै देखियौ उहे लए कहीं कल नहि हँ बा बहुते कनै छलैया ठीक छै खाना पीना खा तो की हँ आँय हम बाड़ी में छी कहलियौ की हाँ। देखै छी दिन पर दिन एकदम दुबरायल जाइ है पता नहि भीतरे भीतरे की होइ है नहि अब होइ है कनिया बहुरिया छै बर्तन बासन करै छी दू आदमी तीन आदमी के भानस करै छै तऽ ओकरा कथी धान पीटऽ लए कहै छियै हँ कि गहूम काटऽ लए कहै छियै दिन पर दिन खियायल जाइ है कनी ताकत के सामान सब दही दूध उठौना आधा किलो के रे धरा भर दही पोख भात भाते रोटी खेतियै दूध नहि अबै छै घरमे दूध पीतियौ बच्चा छै चुसनी लगा दिए मुँह में तो चले ठीक आइ कहीं नहीं दे भैया मिलिए गेलै आओ चाचा सुनो देखा हम पहले से माथा हमर गरम है पैसा जे लेला कहिया देबा अरे भैया सब तोरे दुआरे तो हमरा हरदम चिंता बनल रहिए चिंता बनल चिंता करे से होय कि पैसा देबहक तू अरे हम बात के लिए हाँ बुझलक ने देख कते महीना भऽ गेला आइ काल्हि आइ काल्हि करै छहक एगो कोनो टाइम देबह ने कि काल्हि नहि तऽ परसू चाहे एक सप्ताह में देबह कुछ कहबह ना सुन आ फसलो पकड़ैमे बेसी देरी नहि छै फसल आ संगे गाछ हम दुनूके जुगाड़ कए कऽ सबसँ पहिने हम तोरे चुका देबह ताहिके बाद हम किछु करब फसल तऽ ओना ओहि समय में तऽ हमरो कटत हमरो भऽ जायत पैसा लेकिन अखन हमरा जरूरी है आब अखन हम मूड़ी रगड़बै ताहिसँ हेतै लेकिन तैयो हम कोशिश करै छी हमरा 10 दिनक टाइम दए ककरोसँ हेतै तऽ हम उम्हरसँ उधार लऽ कऽ आ तोहर चुका कऽ देबह हुनकर हम बादमे दऽ देबै से हेतै ने रोज के तोरे बना रह कहिया देबह एगो टाइम बता दह तऽ 10 से 15 दिन रुकि जा 10 से 15 दिन हँ 10 से 15 आ नहि देलह तऽ ओकर सुधो के सुध चलता से बुझलह से तऽ नहि होइ छै लेकिन बौआ कनि रुकि जा कनि नहीं तोरा ये ड्रामे देख के हम एना करे पड़ते नहीं तो लाचारी भऽ नहीं जाइ नहीं छै, तू सुनबा ओना लाचारी नहीं भऽ सुने जाइ वाला छै। तू छह की कहिए हम ई बात खाली कुछ से कुछ बोल के चल जाता गेला भऽ गेलै कनिया कनिया हाँ काकी बैठू की भेल काने सनके मुँह भेल यऽ हँ की भेल कथी लए कानै छी की भेल कथी लए कानबै दिन जकाँ जरै छै उएह ने कानै छै सुखसँ लोक कानै छै कतौ आँय की भेल से ई कहथिन जखन 500 रुपया कमतनि हमरा साउसके तखन अङ्गने अङ्गने हमरा हुलका देतनि जे जा ने कनि अपनेसँ जा ने मङ्गने आबऽ ने फल्लीसँ चिल्लीसँ तखन नहि हमरा लोक सिखबै छै पढ़बै छै तखन नहि हम लोकसँ बतियाइ छी आँय अपना मर्जीसँ एक रति कोइ टोकि देलकै एक रति ठाढ़ की भऽ जेबै हमर साउस एक से हमरा गारि दैत रहै छथिन ओहे लए मारै लखिन देखियौ तऽ अहाँके मारलक एतेटा जबरदस्ती छै तऽ आइए कनिया अहाँके नहि होइया मारल अहूँ मारब से नहि होइया नहि कथी लए हम मारब हाथ पैर तोड़ देबै मारनाइए निकलि जेतै केहन होइ छै से बुझलियै जबरदस्ती जे सब चीजमे बतियाइ छै हरदम मारै छै बात बात में कोनो बात में अथी करिके मारतै जखनी बेटा आबै छै कि रंग बदलि दै छै तुरते तऽ अहाँ किया ने कहै छियै मंगला बौआके जे हमरा एना एना मारै पीटै है कहबै से नहि कथी होइया कहबै जे मर्दा बाप सुनै छै बहू के बात तकरा तै मर्दाबा के हरदम कहतै कि हमर बेटाके नोन पढ़ा कऽ खिया देले हन हमर बेटा हमर बात नहि सुनैया आ जबकि मर्दाबा एगो बात नहि हमर सुनै छै हम कतनो चिचिया कऽ मरि जाउ कहबै जे तोहर माय मारै छै तऽ तैयो नहि ओकर हमर बात विश्वास करतै देखियौ अहाँके अपने हाथ पैर अइला चलबऽ पड़त कनिया बुझलियै तकर बादे ओ बुढ़िया सुधरत गाँव घरमे सबसँ लड़ल फिरै छै अहीं पुते सैतल हैत ओकरा सैत कऽ राखब बुझलियै कथी छियै पुतोह के मारतै सुनू ने जाइ छी हमरा काम छै कनी घर में ठीके। बुझलियै अही दुआरे हम आयल छली नहि तऽ हम नहि चलि जेतै ने तऽ फेर केने से तऽ हमरो से देखै छियै लड़तै गाड़ी एते बैठ कऽ ओ तऽ देखै छियै सबसँ लड़ल फिरै छै हमरा तऽ किछु नहि फुराइए सहिए कहलकै चुगली काकी जाहूँ मारब लेकिन मारबै तऽ हमर माय बाप तेहन छै जे हमरे काटि कऽ गारि देतै अच्छा कोइ बात नहि देखल जेतै जेहन समय एतै तेहन तऽ लोक बदलैए पड़ै छै ते जबरदस्ती मारतै पुतोह के सुनत हिनके अंगना गेल छलियै हमरा अंगना कोन काज पड़ि गेल अहाँके काज पड़लै एहि दुआरे हँ जे कनिया के जे मारै छथिन आ ओ बेचारी जे ओते हकर पुत्र भऽ कऽ कनै छै से नीक लागै छनि आँय गाँव घर के संस्कार हिनकर बेटी पुतोह में की अंतर छै से तऽ लऽ जइयौ ना तऽ लऽ जइयौ ना अहाँ अपना हम किया ओतऽ लऽ जइयै? तऽ किया दर्द होइया अहाँके से ना से, कहू हम हमरा पुतोह केना छी नहि दर्द होत? हम ओकर हड्डी जकाँ ठाकुर आइ छेबे अहाँ करियै तऽ अहाँके दर्द किया होइया मारतै संस्कार आँय? हिनकर लए करै से छी, से कहू से ने केहन पहिले। मारि देतै आँय? दोसर कोनो मारि देतै हमरा घरमे दोसर घुसि के कोनो मारतै घुसि कऽ बड़ नीक घर लगै गाँव के पंचायत देखा ने फिर दोसर के बेटी नहि आइ बेटी। ओकरा घर नहि, ओकरा घर नहि ओकरा घर में पंचायत करबै आ नाचब तकी नाचब तकी नाचब तकी तोरा सब बड़का नटुआ जे तोरा सब बड़का नटुआ मूर्ति बनले घूमै छै मूर्ति बनले घूमै छै किसी गोसाई बनले घूमै छै किसी गोसाई हो किसी गोसाई काचा खीरा अमरूद चढ़ा दियौ काचा खीरा अमरूद चढ़ा दियौ भागा न तऽ हम सौ दिन कहै छै हमरा अंगना में घुसला तऽ बाप ने से मारबो हमरा पुतोह के बेटा के बीच में नहीं पड़िहे न तऽ भटिया धरबो ससार देबो ससार देबो बढ़िया से तोरा छोड़ देबो की हेलो गोर लागै छियौ माय की रहबै बढ़िया देखी ने हरदम मारैत रहै छै बुढ़िया हमरा नहि मेहमान माँके हम नहि कहै छियै ओकरा एते ने विश्वास छै ने ओकरा माय पर जे हम कखनो कहबै ने तऽ ओकर बाते नहि सुनतै हँ सुन ने नहि भेजिहे बाबूके लड़ाइ झगड़ा भऽ जेतै हम नहि चाहै छी कि जे हमरा जिन्दगीमे हमरा बापके कोइ कालर पकड़े तेहन हमर बुढ़िया छै ने जे बाबूके मारबो करतै ठीक छै ठीक छै नहि हम नहि अयबो तोरा लगे जे मरि जेबै कटि जेबै एतहि रहबै जेबै किया बुढ़िया मुँहके फैल होय लए जेबै ठीक छै राख अच्छा करबो कखनो फेर राख जंगल तंगल से साफ करे पड़ते लेबर जोन ते संस्कारहीन छै से एकर मोन बढ़ल छै सब जंगल सुनू। बड़का बड़का भए गेल छै सुनू ने तऽ जंगले खाली निंघारै छियै बोलू ने एहि सब आब दीपावली आबै वाला छै छठ पूजा छै बहुत तरह के पर्व आबै छै आ गाँव घर के कोनो हाल समाचार के नहि जरूरी है वएह ने आ जंगल बड़ उजाड़े के अहाँके जरूरत है की भेलै हमर बात सुनू पहिले ई ललिया नहि जाइ छै मंगला के माय हँ बुझलियै पुतोह के एत मारि मारै छै एत मारि मारै छै जे की पूछू ओ कनिया हक पुत्तर भऽ कऽ कानै छलै हन बुझलियै आ से जे भेंट भेलै कहलियै हन तऽ खातिर कहै छै हमरा दामनमे नहि जाउ झाँखै लए हमरा घरमे किया जाइ छी झाँखै लए हमरा संगे खूब लड़ाइ केलकै हन नहि ई तऽ ई नीक सब बात तऽ भेलै गलत अहीं बात पहिले छै ने कहू समाज छै आ आँय? समाज में अगर कोई नीक बात बोले तऽ ओकरा सुनवा के चाही आब ओकरा संगे मारपीट आ झगड़ा आइ करतै हमही गलत करबै तऽ अहाँ सब नहि कहि सकै छी नहि कहि सकै ने समाज कथी ला भेलै समाज के तो कुछ छै ने व्यवस्था छै ने पंचायती उंचायती हेतै टेंशन मत लियौ तऽ एकरा ककरो से पटै छै देखै छै गाँव तऽ राहरि सबसँ बाहर छै से कहू पहिले अहाँ चलते ने कोई एकरा ठीक छै अहाँ भात जाओ पानि तक एकर बारे आ मंगला भेटेतै मंगला के सबटा कब नहि तऽ बुझलियै पंचायती भेटतै हँ, नहि कहबै, हेतै से कहि देली हन हम एहन एहन होइ है ने लोग जे जेहो ने से अरे काकी ए सुन सुन की छौ अहें लग ओना जाय वाला छली सुनै छी पुतोह 400 रुपया पैसा लिया के छौ की ए अहाँ के पहली माथा गरम है माथा सुने में आयल अहाँ पुतोह के बड मारि मारै छी हाँ बड मार मार छी तोहे ना दूरबीन लगा के देखैत रहै छै नहीं मतलब कहै लोक सब बजै से अपना गलत घर में बजै। देख अपना घर में जे उठम बजरा सब दिन अरे महाभारत हमरा तो होइ ना छौ। पहलू से मालूम है कि तू एक नंबर के बुझले नमकीनी छ हम नमकीन छी जे ककरा चूल्ही में है गेली ककरा बाप के लोन में है गेली बाते से लगे है बाते से ककरा हरिया में है गेली खोल बोहा ए, पोता ज्यादा- पोती के ज्यादा पर हम ए नाउरी उठा ले के घर में हाथ लगा के पटाक दे बुझले मुँह सम्हार के बोल, ए कचौड़ी हटा के बात कर ए, हमरा ओना छोट में औरत हाथ सब मुँह नहि लगबै छै, बुझलक ने? बात कर लगबो पुतोह के मारै छ तऽ काज बड़ पुतोह खराब के मारते तू हमर रेकार्ड कटवाई कटवाई गाँव के आदमी छ तऽ कहबे करबो खराब कथी गाँव के आदमी हमर नू तक जोड़ैया बोहक पोता पोती हाँ ना ई रहे घर में। सारा दुआरे मरकी वाला हैं? बोहक अब पोता जे करेगा तू कर, अब लेकिन खाना कर। बता आ हम तू बाबू तो हम सुन लिया तो फिर बुझ हमरा जा। जमल हो कर भागन त मुंह में मुत के साथ कर ना ना ए, सुनो की हे खराब नहीं मनिया हमरा बात के आ बेसी जोर से नहीं बजिह एक दिन हमहूँ जाइत रही एहि दिने आ हरदम माने लागल जेना केओ मरि हेर गेलै हेँ तेना जकाँ कानब चिल्ला चिल्ली आ टोलो पड़ोसमे एगो दूगो जे छै गप करैत रहै छै जे तोहर कहाँ दिन माय जे छथुन से कहाँ दिन कनियाँके कह हे तू पागल भऽ गेल कि बता भऽ गेलै हन अरे हमर कनियाके चाची मरि गेलै उहे दुआरे हमर कनिया कनै छलै के कहलकै हमर माय मरलक देख अपना घरक बात तू अपने बुझबक से तऽ नहि छै लेकिन ककरो चाची मरि जेतै तऽ एक दिन हे कानतै एक दिन चाची मरै छै कि सब दिन एना गुलगुल जे होइ छै तकर की होइ छै सबटा लोक अथिए छै पागल छै हमर गलते माय बात मारतै कहै हमरा छै। कनिया के आँय आ तू ही नहि कहै छह तऽ हमर हमसब की माय बुझबै हमर माय जते माने हमरा कनिया के ओते तऽ ककरो माय नहि माने तऽ ककरो सासु नहि मानैत होतै तोहर पुतहु के तोहर कनियाके चर्चा छ जे एतेक सज्जन सुपात्र काजू हाँ। हे अगर एहन बात होय तऽ बुझाब ककरो दोसर के बेटी छियै बुझलक ने लोग बियाह के अनै छै तऽ ओ सासु अरे के लेल एहन बेटी होइ कुछो छै नहीं है झूठे पूछ के गांव में हल्ला नहीं बुझै छै लोग कौआ को कान लऽ के भाग गेलै कान लऽ के भाग गेलै तऽ कान के देखते कि कौआ के देखते हम सब कहबे करबह कोनो घटना जे घटि जेतै जा तऽ कुछो दिक्कत एहन भऽ कोनो जेतऽ। बात नहि जा से अपन सम्हारि आइ धोछिया जलमल के आइ देखबै छी गे भैया काटनी गे दादी के जे नौता देलही या कि हमर सास हमरा खूब लाठी तोड़ तोड़ मारैया आ दादी के चुंगली के आई मोटका के करियो तब से तोड़ छोड़ दे एना नहीं होता की बुझै छै तोके की आँय बचाबऽ तब बचाबऽ तब ककरो नहीं कहले है ककरो नहीं कहले ये गे ये अपने बुझ गेलै या ना बुझ कर जे हमरा घर के बात कोनो बुझ हमरो एकरा तऽ मन होइए कि ई तोड़ देबो बुझले धोछिया गे तू एना नहीं मान तू एना नहीं मान अब न रहतै बांस न बचतै बसरी हमरा सामने हमरा गांव में ककरो नहीं चलै छै आ तो हमर तो छै तऽ किछु चुंगली चपाटी करबे तो घेर धरबा हुआ बैसाखा सजमन जकाँ तोड़ देबो बुझले सब दिन के डरामा खत्मे कऽ दै छियै पेट में दर्द भेलैया सुतल हूँ अंगना में हाँ घरमे चलि जाइ छी सब झूठे के हवा उड़बैत रहै जा एकरा की भऽ गेलै ये पता वाली जा नारियो नहीं चले है सांसो बंद बाप रे बाप ये की भऽ गेल अहाँके की भेलै गे न जाने की भऽ गेलै देखी एकरा कनिया ये उठ ना ये ये हमरा छोड़ के केना चल गेलै ये गे उठ ना ये ये उठ ना हमरा से कोन गलती भऽ गेलै हमरा छोड़ के चल गेलै ये सुगरी गे आहा गे सुगा जका या उठ ना ये। छलौआ या उठ ना ये। गे केना भागि गेली गे ये उठ ना ये ये उठ ना